मिथिला टिंकू झा कपिलेश्वर बाबा स्थानमे सुबह 5 बाजि रहल अछि। पूजा पाठ केलाके बाद मुखिया जीके चाय, मुखिया जीके चाय देखियौ, कोयलाके चाय, कोयला पर के चाय भट्ठी के बढ़िया से खौला के बड़ी स्वादिष्ट होइ छै। नहि यौ, की नाम भेलै बाबा? भरत शाह। हाँ, भरत शाह। केहन चाय लगैया? स्पेशल लेबै। हाँ, मुखिया जी के चाय केहन? देखियौ, हमहूँ लेलहुँ। दूटा देबै। हर हर महादेव। अहाँ किछु कहै छलियै? वएह खट्टा कनि चाय लागि रहल अइ मुखिया जी। खट्टा कनि लगैया? खटाइ मारै छै चायमे। मुखिया जी खटाइयो मारै छै? हँ हँ, वाह। हँ यौ। नहि नहि नहि, खटाइ तऽ नहि छै। हाँ। चाय तऽ मुखिया जी के कपिलेश्वर के जोड़े नहि छै। कपिलेश्वर के जोड़े नहि छै। नहि। सही बात। लेकिन देखियौ कते अंधेरा छै, तैयो घना कोहरा छै। हमहूँ लेलहुँ हेँ चाय। देख लियौ, हाथमे अछि, अहाँ सबके दिखा रहल छी मुखिया जी के चाय गरम गरम। ई लेकिन खट्टा कहै छथिन। अहाँ ओहि गिलासमे पीबै छियै तैं तऽ नहि खट्टा होइ, ओहिमे डालि कऽ भऽ सकैए, ठंडा यऽ। कहै छथि मुखिया जी मुँह नहि धोने वएह छथि। बात सच छै। हाँ? अखन तऽ कुरूर केला अहाँ नहि देखलियै ने। हँ, कनि जोरसँ कहबै तहन ने दर्शक बन्धु सुनथिन। देखियौ की केहन चाय। हाँ हाँ, एक नंबर चाय मुखिया जी के चाय। हाँ हाँ यौ। नहि नहि, चाय दू ठीक छै। नम्बर। नहि नहि, आब ओ कुछ कहि दै छथिन, ओहि बात के कोनो बात छै? चाय तऽ किया कहै छथिन? देखियौ, शिव अनुरागी सब पूजा केलाके बाद प्रस्थान घर गेलै। नीक चाय छै। नहि, कपिलेश्वर स्थानमे आउ, पूजा केलाके बाद मुखिया जीके दुकान पर कोयला भट्ठी लागल अछि सती माई के सामने। आ ठंडामे सेक सकै छी नहि यौ? हाँ। हाँ हाँ। चढ़ि गेल छी गोला। हाँ, पानवला गे। पान दोकान सेहो खुलि गेल अइ। आ एगो बाबा छथि। की बाबा, की नाम? मिथिलामे पान, माछ आ मखान के बहुत महत्व छै। आय यौ बाबा। हाँ यौ मुखिया जी। हर हर मीठे, हमरा में मीठे दऽ देब, पत्ती तत्ती आब। की कहै छथि? की कहै छी, एकर गप सुनि सुनि कऽ और दिमाग खराब भऽ गेल। तऽ दिमाग सही कऽ कऽ बजबै ने। की बाबा, देखियौ, अहाँ सबके पूजा केलाके बाद बाबा 3 बजे भोरेसँ देखियौ पानके खिल्ली लगेने छथि, हँसि रहल छथि बाबा आ चाय सेहो हिनकर राखल छनि। बाबा, किया यौ? कहू, आशीर्वाद अहाँ सबके। ओ की कहै छथि मुखिया जी, से नहि किछु कहलियै। देखियौ। से नहि सोचै, हमरा लए की चिन्ता करियौ, बियाह केलहुँ दू गो हुआ ने, से तऽ पुछियौ ने। हाँ, केहन पान लगबै छथि? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। देखियौ, सब कहै छनि बाबाके पान। पूजा केलाके बाद चाय पीबू आ बाबाके ओहिठाम आबि कऽ पान खाउ। सुन्दर सुन्दर देखियौ, धूप अगरबत्ती जरा कऽ रेडी केने छथि बाबा। ठीक ने बाबा? बाबा, कहियौ जय मिथिला। ए, जय मिथिला, जोरसँ कहियौ। जय मिथिला।